गोर लगै छै अपना सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। कि एगोटा दूभक मंत्र मंगने छलखिन हँ, दूभिके कोना कोना चढ़ायब। तऽ जतेक मर्दवला देवता छथिन तिनका सबके दूभि चढ़ै छनि आ जतेक छथिन जे गौरी गौरी माता, माता महारानी, दुर्गा मैया, काली मैया, हिनका सबके दूभि नहि चढ़ै छनि। जतेक गणेश जीके दूभि चढ़ै छनि। आब जखन विषहाराके पूजा होइए तऽ विषहाराके दूभि चढ़त, गणेश जीके दूभि चढ़त, चनाइके दूभि चढ़त, शंकर जीके दूभि चढ़त, बौरसीके दूभि चढ़त, फेर कुसुमके नहि चढ़त। कुसुम जे छथिन से लेडीज छथिन। माता गौरीके नहि चढ़तनि दूभि। तऽ दूभिक मंत्र अइ अहाँके जे दुर्गा दलाय नमः, ओम दुर्गा दलाय नमः, ओम दुर्गा दलाय नमः। दूभि 3 बेर हाथमे लऽ कऽ ओम दुर्गा दलाय नमः, ओम दुर्गा दलाय नमः कहबनि। गणेश जीके चढ़ेबनि तऽ कहबै ओम दुर्गा दलाय नमः। चनाइके चढ़ेबनि तऽ ओम दुर्गा दलाय नमः। शंकर जीके चढ़ेबनि तऽ कहबनि ओम दुर्गा दलाय नमः। तऽ ई दूभिके जे मंत्र छै से इहे छै। दूभिके दुर्गा दल कहै छनि। हरियर हरियर दूभि हाथमे लऽ कऽ आ दूभिके जे छनि से ई मंत्र छै, ओम दुर्गा दलाइए नमः, ओम दुर्गा दलाइए नमः। दूभिके दुर्गा दल कहल जाइ छै आ इहे हिनकर मंत्र छनि, इएह हिनकर फकरा छै, ओम दुर्गा दलाइए नमः, ओम दुर्गा दलाइए नमः कहि कऽ। तऽ अपने सबके दूभक मंत्र नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माता।